खत्म भ गेलै तखनो तू मारै छी हमरा। रुक न बौआ, और मारबो तोरा। हम आब जाइ छौ घर छोड़ के, आब सब हम रहबे नहीं करबै घर में। ठीक छै, पनीर बनले है घर में। हैं? दूगो रोटी एक्स्ट्रा लेबो। आ कुत्ता ठुस ले। बहन के झगड़ा में खास करके कोन गारि सबसे ज्यादा प्रचलित रहे छै? यार भाय तऽ किछु गारि नहि दै छै हमरा लागैया, बहिन के रहै छै कुत्ता भौती वाला ई सब दैत रहै छै। ओ सब कुत्ता कुत्ता तऽ लफ्ज पर रहै छै, बजर खसुआ। हाँ, बजर खसुआ दरबिया। आ सबसँ बड़का ताना जे होइ छै बहिन सबके से हमेशा अहाँके कनिया के लऽ कऽ रहत। बहिन के ताना जे छै सिर्फ और सिर्फ रहत कि देखबो ने तोहर कनिया की करै छौ। मतलब 99% बहिन अपन भाय के ई चीज कहिते टा छै। दीदी हाँ, खाना की बनबै छी? सजमनि। सजमनि? तोरा पता छौ कि हमरा सजमनि नहीं पसंद है, बात तू सजमनि क्या बनबैत रहै छी? रौ, ओ जे तो तोहर घर वाली ओतरा की खुएतो मलगोबा जे बनेतो न ओ छोंक छोंक के खुएतो से खेबी तू। और तोरा न ओहे छोकला हाउ जे देतो तोरा जरल पाकल से तोरा नीक लगतो खाय में, तहन नहीं तो मुंह से बकारो नहीं निकलतो। ओ त हमरा जहरो खिलेते न सेहो बड़ नीक लगते। हमर बियाह त करा दे, एगो कनिया त इन दे गई। रुक रुक रुक, तोरा बड बियाह करे के मन भ गेलो। आ ना ई छोड़ली से पेच दबू, बुझली ना बियाह कर। नाम रोशन भेलै। पंकज त्रिपाठी बिहार से छथिन। कतऽ छथिन? अपना सबके छै बड़ा गर्व से बिहार के छथिन भाई। मनोज वाजपेयी जी बिहार के छथिन। मुंबइयो में अगर केओ एक्टर जाइ छै बड़ा प्राउड भऽ के कहै छथिन कि हमरा सबके तरफ कंटेंट बनेने छै निकम्मा बेटा के बियाह और मिथिला के घटकैती। 15 मिनट के वाला पूछत हमरा तऽ चलू अहाँ मैथिली में बात कऽ रहल छी। काल्हि के डेट में कहियो इंग्लिश वाला आबि गेलै, काल्हि हिंदी वाला आबि गेलखिन, तऽ अहाँके ओहो लेवल पर उठनाइ यऽ मिथिला के लऽ कऽ। तऽ ओहिके लेल पढ़नाइ बड जरूरी छै। कोलैबोरेशन आबै छै ओकरो पढ़नाइ जरूरी छै, कियाकि पैसा तऽ चाही सर्वाइवल। अहाँके पास भरमार छै मिथिलामे, एतऽ तऽ आँखि बंद कऽ के खोलबै अहाँ आँखि तऽ ओतऽ कंटेंट मिल जायत। सबसे पहिने आइ बहुत हमरा सबके लेल खुशीके पल अछि और ई साक्षात्कार के एकटा वीडियो अहाँ सबके बता रहल छी। हमरा साथ बैसल छथि एखन मिथिला के बौआ विजय झा जी और बहुत दिनसँ बातचीत के दरमियान आइ भेंट घाट छै। बहुत दिनसँ मतलब कोशिश कऽ रहल छथिन सब मिलैके और पकड़ ली हम तऽ बहुत दिनसँ कोशिश कऽ रहल छथिन सब मिलैके। और आइ मतलब एखन हम गाँवमे छी और 2-3 दिन और रहब, 2-4 दिन। तऽ हिनकर एलै कि जे हम मिलऽ चाहै छी, तऽ हम कहलियै हम गाँव आयब तऽ अहाँसँ मिलब। तखन एलियै तऽ हम मैसेज केलियै कि हम आयल छी गाँव और मिलू अहाँ सब। तऽ बस एलखिन हँ ई सब बहुत दूरसँ, मधुबनीसँ एलखिन हँ। दरभंगा बेनीपुरमे जे धेरुक गाँव छै, धेरुक गाँव जे छै से प्रसिद्ध छै अपन धर्मके नाम पर, मतलब धेरुकके धामो कहल जाइ छै, धेरुक धाम। तऽ बेनीपुर आशापुरके पास छै और बहुत बढ़िआँ गाँव छै। तखन हम भायजी ओतऽ रहि रहल छी तऽ एतहि हम छी। हम अपनो गाँव एखन नहि गेलहुँ हँ, जे हमर गाँव छै अंदौली। तऽ ई सब एलखिन हँ एतहि एखन धेरुकमे तऽ मिल रहल छथिन। अच्छा भाईजी, अहाँके जे कंटेंट सब आबैत रहै छै, इंस्टाग्राम पर आबै छै, फेसबुक पर आबै छै, बहुत सुन्दर अहाँ भाय बहिनके नोक झोंक के देखाबैत रहै छै। याद आबैत रहै ओ बचपन जे भाय बहिन से केना नोक झोंक होइत रहै छलै। बहुत तरह बहुत एहन कंटेंट सब रहै छै, तऽ केना ई विचार एलै? विचार देखियौ, हम तऽ थिएटर केने छी तऽ हमरा एक्टिंगके हल्का नॉलेज यऽ चीजके और डायरेक्शनोके नॉलेज यऽ और ई चीजसँ रिलेटेड कि मतलब भऽ की रहल छै, रिलेटेबल कंटेंट्स ज़्यादा मतलब नॉलेज रहैए चीजके। तऽ हमर 3 गो बहिन अपन सब मतलब सब पैघे यऽ, तऽ हम सबसँ छोट भाय। तऽ हमरा घरमे सबमे लड़ाइए दंगा मतलब खूब होइ घर पर, बहिन सब भाय बहिन नहि मारा पीटी होइ छै तऽ बड़ होइए। तऽ अनुभव ई चीजके अथाह भऽ गेल छलै कि जे भाय मारि पीट हो दंगा हो, तऽ ई सब चीजके नॉलेज हमरा बढ़िआँ रहए। तऽ हम कहलियै कि जे किया नहि ई सबके घरमे भऽ रहल छै चीज। भाय बहिनके लड़ाइ हरेक घरमे छै, ब्रशके लऽ कऽ होइ या पानि दे 2 रुपैआ देबो तोरा एगो गिलास देबही, तऽ बादमे पता चलै छै 10 गिलास पानिओ पी गेलै हँ, अगर 10 रुपैआ बनै छै बहिनके सेहो नहि देलकै, ओहिके लेल मारि पीट। तऽ एहन एहन चीज जे हम मतलब करै छलियै हमसब घर पर, तऽ सबके घरमे भेल हेतै। बस ओकरे की केलियै एतऽ कॉपी पेस्ट कऽ देलियै, रियल लाइफसँ उठा कऽ एतऽ पेस्ट कऽ देलियै बस। और ओहिके बाद सबटा मिथिलावासी छैहे समर्थन केलियै और ओकरा खूब शेयर मतलब भेलै। तऽ हमरा चिन्हलो जाइ छै इएह वजहसँ कि भाय बहिन कंटेंट बहुत बढ़िआँ बनबै छै और सब वल्गैरिटी कोनो एहन नहि रहै छै, तऽ लोकसब घरोमे सब देख पाबै छै। आब अहाँके घरमे जे माँओ यऽ ने सेहो ककरो भाय बहिन हेथिन, तऽ ओ अपना भायके शेयर करै छथिन। अगर अहाँके अहूँ छियै, अहूँके बहिन हैत, ओ अहाँ अपन बहिनके करबै, आइवला भाई बच्चो छै ओहो अपन शेयर करतै। तऽ मतलब ई एक तरीकासँ भाय बहिनके रिश्ता जे छै ने सब लेवल पर छै। तऽ ई चीज बढ़िआँ छै, ज्यादा चीज मतलब लोक तक पहुँचै छै। और भाय बहिनके सम्बन्ध जे छै से एकटा कहल जाइ छै अनुनाश्रय सम्बन्ध छै। अच्छा भाईजी, भाय बहिनके झगड़ामे खास कऽ के कोन गारि सबसे ज्यादा प्रचलित रहै छै? यार भाय तऽ किछु गारि नहि दै छै हमरा लागैया, बहिनके रहै छै कुत्ता भौती वाला ई सब दैत रहै छै। ओ सब कुत्ता कुत्ता तऽ लफ्ज पर रहै छै, बजर खसुआ। हाँ, बजर खसुआ दरबिया। आ सबसँ बड़का ताना जे होइ छै बहिन सबके से हमेशा अहाँके कनियाके लऽ कऽ रहत। बहिनके ताना जे छै सिर्फ और सिर्फ रहत कि देखबो ने तोहर कनिया की करै छौ। मतलब 99% बहिन अपन भायके ई चीज कहिते टा छै। कि देखै छियौ तोहर कनिया कोन मलगोबा बना कऽ खिलेतौ तोरा, ओहिके बाद देखै छियौ तोहर कनिया कि छौंक के खिलेतौ। तऽ ई सब जे छै ने ई अपना सबके मिथिलेटामे छै। हमरा नहि लागैए शायद एते चीज जे छै ने से कतौ आओर रहितै। तऽ ई एगो ब्यूटी छै अपन सबके मिथिलाके। अच्छा भाईजी, ई तऽ रियल लाइफके बात भेलै आओर बहुत नीक लागैत रहै अहाँके। बहुत जतेक दर्शक एखन देख रहल छथि सेहो सब देखैत रहै छथि। एकटा अहाँके जीवनसँ, अहाँ जेना कहलियै थिएटर करै छी, तऽ थिएटरमे अपन लाइफ कतऽ तक देख रहल छियै? लाइफ कतऽ तक देख रहल छियै, सबसँ बड़ा सवाल ई तऽ अहाँके यार। लाइफ तऽ देखियौ हमरा लागैए कि सब जे छै ने से मतलब हमरा लागैए जे मतलब जे दुनिआँमे छै ओ हमेशा सक्सेसफुल होइके लिए देख रहल छै किछु ने किछु। तऽ हमरो जे छै से एखन हम बता तऽ ओना नहि सकै छी, रिवील नहि कऽ सकै छी, कियाकि बतायल चीज छै पूरा तऽ हम चाहै छी हम बतायब तखन नहि पूरा। लेकिन हँ, हमर कोशिश छै कि मतलब बड़ा प्रोजेक्ट आनैके। हमर कोशिश हमेशा रहलै हँ कि किछु बड़ा चीज आनल जाय जाहिमे टीम वर्क होइ, मतलब कि एगो डायरेक्टर होइ, 20टा आर्टिस्ट होइ, फीचर कास्ट होइ, क्राउड होइ, मतलब एक तरीकासँ फिल्म टाइप चीज जे होइ छै ने, जे मूवी होइ छै अहाँके, मतलब जकरासँ इंस्पायर्ड छी अहाँके से, जेनाकि द मृदुल नामके बड़ यूट्यूबर छै, बड़ा इंस्पायर छी हुनका सबसँ। अमित भड़ाना भेलखिन, तऽ हम अमित भड़ानाके लिए काजो केने छी, तैँ हमरा नॉलेज ओकर सबके कि हिनका सबके देखै छियै कि बड़ा स्केल पर काज कऽ रहल छथिन। तऽ हम चाहै छी मिथिलेमे अगर काज हम करियै, मानिके चलियौ, तऽ ओ बड़ा स्केल पर काज करियै। बस सहयोग जे छै अहाँ सबके चाही स्टार्टिंग डेजमे। रीजन कि हमरो मिथिलाके बौआके ब्लॉगके चैनल यऽ यूट्यूब पर, बट होइ छै कि कंटेंटके ज्यादा महत्वता नहि देल जा रहल छै। बात बुझि रहल छी हमर? अहाँ ओ चीजके महत्व दऽ रहल छी, जेनाकि मानि चलियौ हम भोजके वीडियो डाललियै, हमहूँ डालने छियै, ओ वीडियो वायरल भऽ गेलै, मतलब 40,000 50,000 के क्रॉस कऽ गेलै, 15-20 मिनटके वीडियो, बट हमरा ओ खुशी नहि मिलल ओते। आओर वएह कंटेंट बनेलियै हम, कंटेंट बनेने छियै निकम्मा बेटाके बियाह आओर मिथिलाके घटकैती, 15 मिनटके वीडियो छै हमर मिथिलाके घटकैती, ओ 50,000 कि 60,000 व्यूज क्रॉस केने छलै ओहिपर। एते खुशी भेल कि हम एगो फिल्म हिट दऽ देलियै, 1 करोड़ के बॉक्स ऑफिस पर दऽ देलियै हम, ठीक छै, मतलब एते खुशी छलै अन्दरमे। तऽ कंटेंट जे होइ छै ओ पूरा टीमके साथ होइ छै, मेहनत बेसी लागै छै, आओर हमरा लागै कि ओकर तवज्जो अपना सबके तरफ बेसी बढ़ावा दैके चाही आबैवला जेनरेशनमे, कियाकि जखन केओ पढ़ि लिख कऽ किछु काज करतै, ओ बढ़िआँ चीज बनेतै, तऽ ओकर सपोर्ट बेसी करियौ। आओर हम नहि कहै छी जे भोज भातके अहाँ मतलब वीडियो बनाउ तऽ ओकरा नहि सपोर्ट करियौ, करियौ ओकरो, लेकिन कंटेंटवलाके ज्यादा करियौ, कियाकि ओ लेवल मिथिलाके आओर ऊपर बढ़ेतै। जेनाकि एखन जे छै से मिथिलामे एकटा खास कऽ के ट्रेंडिंग चलि रहल छै, मतलब जिनका पास स्मार्टफोन छनि वीडियो बनेनाइ शुरू करै छथिन, चाहे ओ वीडियो उजुल फुजुल किएक नहि होइ। आओर बहुत रास व्यक्ति सब एहनो छथिन, चाहे ओ लड़का हेतै या लड़की, गैर बाजै छथिन, गलत गलत वीडियो सब बनाबै छथिन। तऽ ई सब चीज कतौ ने कतौ मिथिलाके लेल जे छै से क्षतिग्रस्त कऽ सकै छै मिथिलाके। बिल्कुल क्षतिग्रस्त कऽ सकै मिथिलाके, कियाकि मिथिलाके कल्चर जे रहलै हँ अपन सबके तरफके से बड़ा ही सभ्य, बड़ा ही सांस्कृतिक रहलै हँ। अपना सबके कखनो भी अहाँ देखबै ककरो कि लड़ाइ दंगा से नहि, अपना सबके मधुर बोलियो, अपना सबके मधुर यऽ, तऽ बड़ा प्यारसँ बाजै छै एक दोसरके। आओर मधुबनीके जे मैथिली छै ओ तऽ यार सहीमे मक्खन छै, हमसब नहि बाजि पाबै छियै ओते बढ़िआँ, दरभंगावला सब कनि कम बाजै छै, लेकिन ओहिमे दरभंगावला तऽ कनि मनि ठीको छै, हम कोशिश हम ओते नहि बढ़िआँ बाजि पाबै छी। मधुबनी तऽ हमरा लागैए कि हुनकर सबके जे मतलब मैथिली छै जे बाजै छथिन ओ सब आहा बहुत बहुत मिठास छै, जेना लागि रहल छै शहद टपकि रहल छै मुँहसँ एहन कि बौआ अहाँ कतऽ गेलियै। हम रहै छलियै राजस्थानमे ओहि दिन, हमर एगो पड़ोसी छलखिन चाची, ओ मैथिलीमे अपन बौआके कहथिन, मतलब लड़काके कहथिन कि जे बौआ खाना खेलहुँ, तऽ बड़ा प्यारसँ बजथिन। हमरा लागै कि जे बौआ नहियो खेने रहथिन तऽ 4 बेर खेतै एखन, मतलब अहाँ बुझि रहल छियै एतेक मीठा। एगो छथिन आरजू जी छथिन एगो, ओ ओतेक प्यारसँ बाजै छथिन मैथिली। मैथिलियो बजनाइ जे छै ने से बहुत कम लोक छथिन ओतेक प्यारसँ बाजै छथिन। किनकर किनकर अहाँके लागत देख कऽ कि हँ यार ई तऽ गुंडा आदमी छै यार, भऽ नहि रहल छै, लेकिन कतेक मधुर लैंग्वेज छियै ओ। तऽ अपना सबके तरफ जे छै से कल्चरल मतलब रहलै हमेशा चीज, तऽ एहिके एकरा सब अपना सब गाली गलौज कऽ कऽ या कोनो एहन खराब कंटेंट बना कऽ खराब नहि करैके चाही। आओर बाकी तऽ सबके अपन अपन राय छै, विचार छै चीजके लऽ कऽ, तऽ हम एतेक ज्यादा एहूमे टिप्पणी नहि कऽ सकै छी, सबके अपन अपन छै, सर्वाइवलके अपन अपन जगह छै हुनका। लेकिन एकटा अन्तिम सवाल रहत, बहुत देर ओनाहितो बातचीत भऽ चुकल छै। बहुत एहन व्यक्ति छथिन जे काज करै छथिन और खास करके मिथिलाके क्षेत्रमे मैथिली गीत होइ, मैथिली कविता होइ, मैथिली लेखनी होइ और या फेर मैथिली रील होइ, कोनो भी तरहसँ काज करै छथिन। तऽ हम एकटा चीज देखलियै जे हुनका अगर फैन फॉलोअर बढ़ि जाइ छै तऽ ओ एकटा दावा कऽ दै छथिन जे मिथिलासँ हम नहि, हमरासँ मिथिला चलि रहल यऽ। तऽ विजय झा की करै छथिन? विजय झाके एहन की सोच छै कि? हमर देखियौ, हम सबसँ पहिले तऽ ई कहब कि मिथिलाके केओ पहचान नहि दऽ सकैए, ठीक। मिथिलामे बहुत एहन आदमी आबि चुकल छथिन, बहुत एहन महापुरुष सब छथिन जिनकर नाम चलै छै, जिनकर नाम छै, और मिथिलाके पहचान अपना सब नहि दऽ सकै छी। 1 मिनट वीडियोज बनाकऽ या फिर 50 मिनटके वीडियो बनाकऽ हमसब नहि दऽ सकै छी। हँ, अपना सब ओ चीजके बढ़ा सकै छी, ओ कल्चरके आगाँ लऽ जा सकै छी, ओकरा बड़ा स्केल पर लऽ जा सकै छी। हम ई नहि कहै छी मैथिलीएमे, अहाँ हिन्दियोमे बड़ा चीज, जेना दुर्गेश जी एखन पंचायतमे एलखिन तऽ ओ बनेलखिन आ मैथिलीके नाम रोशन भेलै। पंकज त्रिपाठी बिहारसँ छथिन, कतऽ छथिन? अपना सबके छै बड़ा गर्वसँ कि बिहारके छथिन, भाई मनोज वाजपेयी जी बिहारके छथिन। मुम्बइयोमे अगर केओ एक्टर जाइ छै बड़ा प्राउड भऽ कऽ कहै छथिन कि ई हमरा सबके तरफसँ छथिन। सुशांत सिंह राजपूत हमरा सबके तरफसँ छलखिन। नरेंद्र झा जी जे मधुबनीसँ रहथि, कतेक पॉपुलर। हँ, इएह कहि रहल छी हम। तऽ अपना सबके बड़ा प्राउड फील होइ छै जखन अपना सबके तरफके लोक जाइ छथिन। तऽ अहाँ ई सोचियौ कि अहाँ ओकरा बढ़ा केना सकै छी। हँ, ई जे केओ कहै छै, दावा करै छै कि हमरासँ हमरा मैथिलीके जान हमरा वजहसँ, ओकर बारेमे हम की कहब हुनका? तऽ बस हम एक चीज कहबै कि अहाँ पढ़ाइ लिखाइ करू, माथा थोड़ा सा कनि शान्त और विचारमे कनि हैत, कियाकि विचारेके खेल छै सबटा। अगर पढ़बै लिखबै, कनि समझ हैत, लोक सब लगन उठ बैठ करबै और कनि नॉलेजमंद बंदा सबसँ उठ बैठ करबै। ई नहि कि कहीं मतलब हम पिस्टल वाला से बात कऽ रहल छी तऽ पिस्टले सिखबै। हम अगर बढ़िआँ आदमीसँ बात कऽ रहल छी तऽ नीक चीज सिखबै। हम अगर मंदिर जा रहल छी, भगवानके पूजा कऽ रहल छी, तऽ उएह पुजारी सबसँ हमर दोस्ती हेतै। तऽ नीक चीज, नीक नॉलेजवला बंदासँ दोस्ती करू। ऑटोमेटिक की हेतै कि अहाँके समझ आबि जायत कि मिथिलाके अहाँ नहि दऽ रहल छै पहचान, मिथिलासँ अहाँ मिथिलासँ अपना सबके पहचान दऽ रहल छथिन मिथिलाके लैंग्वेज। तऽ अपनासँ बहुत क्रिएटर एहन छै जे मैथिली मैथिलीके नाम पर व्यूजो बटोरि रहल छथिन खूब तऽ, आओर कंटेंट कोनो खासा नहि दऽ रहल छथिन। तऽ हुनको सबके छै कि दियौ, बढ़िआँ चीज करियौ जाहिसँ बच्चा सबके सीख मिलै, अहाँके जे फॉलो करैए ओकरा सबके सीख मिलै चीजके कि भाइजी की कऽ रहल छथिन आओर दीदी की कऽ रहल छथिन, से हम सीखी, हमहूँ बाजी। ई नहि कि गलत संगतमे चलि जाय बच्चा। ई कंटेंट क्रिएटरके जिम्मेदारी होइ छै ई चीजके। मतलब इंटरटेन के साथ साथ ओहिमे जे छै से एकटा संदेश छुपल रहै, जे जे व्यूअर छथिन या जे बच्चा देख रहल छथिन खास करके, से इंस्पायर हेथिन जे केना करबाक छै, कि किएक आखिर मिथिलामे रहितो, गाँव घरमे रहितो केना हम नीक कऽ सकी। बिल्कुल। अहाँ, हम कहै छी अहाँके कि जखन आब मानि चलू कि 10 सालके 15 सालके लड़का छै, हमरे घर पर छै बहुत सारा, तखन ओ कहै छै कि यार मिथिलाके बौआ, काल्हि बहुत सारा बच्चा मिललकै हमरासँ, तऽ ओ सब चाहै छै कि जे भाइजी बनेलखिन से हमहूँ करी। बट हमर कहना ई छै कि देखियौ, हम जे कऽ रहल छियै ठीक छै, तऽ हम अपन चीज शेयर कऽ सकै छी अहाँ सङ्गे। हम ई नहि कहब कि आबि जाउ सीधा फील्डमे कुदि जाउ, नहि, एकर एगो तरीका छै। अहाँ पढ़ाइ लिखाइ करू, ग्रेजुएशन कमसँ कम, कियाकि पढ़नाइ जरूरी छै। केओ अहाँके सामनेवला पूछत, हमरा तऽ चलू अहाँ मैथिलीमे बात कऽ रहल छी, काल्हिके डेटमे कहियो इंग्लिशवला आबि गेलै, काल्हि हिन्दीवला आबि गेलखिन, तऽ अहाँके ओहो लेवल पर उठनाइ यऽ मिथिलाके लऽ कऽ, तऽ ओहिके लेल पढ़नाइ बड्ड जरूरी छै। कोलैबोरेशन आबै छै, ओकरो पढ़नाइ जरूरी छै, कियाकि पैसा तऽ चाही सर्वाइवलके लिए। कते दिन तक अहाँ ई घर पर एनाही करैत रहबै, पप्पाके पैसा पर करैत रहबै? तऽ पढ़ाइ लिखाइ केनाइ जरूरी छै। बाद थिएटर ज्वाइन करू, इंस्टीट्यूट ज्वाइन करू, ओहिके बारेमे पढ़ू, किताब पढ़ू, नाटक छै बहुत सारा, ई पढ़ू। एहि चीजसँ रिलेटेड कंटेंट तऽ अहाँके पास भरमार छै मिथिलामे। एतऽ तऽ आँखि बंद कऽ कऽ खोलबै अहाँ आँखि तऽ ओतऽ कंटेंट मिल जायत। तऽ कंटेंट बहुत छै, लेकिन पढ़नाइ बहुत जरूरी छै। क्रिएटर बनि सकै छी अहाँ, लेकिन पढ़ाइ बहुत जरूरी छै। तऽ पढ़ाइ लिखाइ करू और फेर ओकर बाद ऑटोमेटिक पैसा वैसा तऽ यार लास्टके चीज छै, एबे करतै कतहु ने कतहु। हम अगर कला यऽ अहाँ तऽ हम ई नहि कहब कि यार सीधा पैसा कमाइ पर भागू, नहि, अहाँ पहिले सीखू। अखन अहाँके ट्रेनिंग पीरियड यऽ 22 साल 23 साल तक सीखू, सिर्फ जे चीज मिल रहल यऽ पैघसँ छोटसँ सिर्फ सीखू, पैसाके ध्यान नहि दियौ, सिर्फ सिखनाइ पर ध्यान दियौ, किछु बनै पर ध्यान दियौ। अखन मानि चलू IPS बनैके सपना यऽ ने, तऽ ओ चीज करैके सिखियौ अहाँ। ओ चीज ऑटोमेटिक अहाँ काल्हिके डेटमे अहाँ एहन सक्सेसफुल बनि जेबै कि पैसा अहाँके पीछा झक मारैत आयत। तऽ हमर बस एतबी कोशिश यऽ और एतबी कहऽ चाहब कि लर्निंग पर ध्यान दैके चाही सब बच्चाके, पढ़ाइ पर करै, मतलब किछु ने किछु सिखैत रहै। कंटेंटे क्रिएटर बननाइ छै तऽ पढ़नाइ, नाटक पढ़ै, प्ले पढ़ै, बुझै कि कंटेंट क्रिएटर केना बनै छै। बढ़िआँ अगर गूगल छै, फोन छै यूज करैके लेल, तऽ ओहिपर सिखै पढ़ै, बस बहुत सारा ढरमार छै यार, तऽ नॉलेज के अथाह नॉलेज छै। जे कंटेंट क्रिएटर छथि मिथिलाके बौआ, बहुत संदेशजनक बात कहलखिन। और सबसे मूल बात अगर देखियौ तऽ ई जरूरी नहि छै जे मिथिलामे छी तऽ अहाँ मैथिलीएके साथ या फिर उजुले फुजुलके साथ, मिथिलासँ बाहरो रहिकऽ लोक काज करै छथिन। अपने तऽ दिल्ली रहै छै ने? हँ, हम अहाँके रहै गाँवमे और ओतहिसँ हम अपन ई वीडियोज बनबै छियै मैथिली, और लोक सबके कहना रहै छै कि अहाँ केना छी देखै छी, तऽ उएह बात छै कि अहाँके जखन ओ चीजके नॉलेज, अहाँ कतहुसँ किछु बना सकै छी। और हमर एगो कि तऽ मैथिली बढ़िआँ लैंग्वेज छै अपन सब, अहाँ प्रमोट करू, चीज करू, लेकिन अहाँ आगाँ, कियाकि मिथिला जे छै ने से मिथिलेमे अहाँ स्टार बनि कऽ रहि जेबै सेहो नहि छै। अहाँ ओ लेवल पर पहुँच जइयौ जतऽसँ अहाँ एक बेर आवाज लगबै ने हम मिथिलासँ छियै तऽ लोक थर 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 थरा जाय। जेना बहुत सारा लोक छथिन जे कहै छियै मतलब छियै, ओलम्पिक मेडलिस्ट सब छथिन जे कहै छै हम हरियाणासँ छियै, तऽ हरियाणा वालाके प्राउड फील होइ छै। तऽ ओनाही चाहै छी कि एहन एहन बच्चा, इएह नहि कि कंटेंटे, हरेक चीजमे, खेल धूप होइ, मतलब किछोमे अहाँ सब आगाँ आउ और अपन सबके नाम रोशन करू। तऽ हम कंटेंटे क्रिएटरके नहि लऽ कऽ हम सीख दऽ रहल छी कि अहाँ सोशल मीडिया पर आबू, हरेक फील्डमे, पढ़ाइके क्षेत्रमे तऽ अपना सब चलू आगाँ छियै, खेल कूदमे सेहो आगाँ आबू। और अपन सबके चाही खेल कूदमे, कियाकि ओलम्पिक मेडल या कोनो मेडल चाहबे टा करी। एखन देखै छियै वर्ल्ड कप जीतलकै इंडिया तऽ कते चलि रहल छै ओकर नाम नाम, तऽ अपनो सबके तरफ होइके चाही, अपनो सब गर्व ई चीजके फील करी, तऽ सबमे एक एक बेर आगाँ बढ़ू। तऽ हमर इएह एगो कहनाइ अछि।